रेलवे स्टेशन अपने बनवा रहल छियै, 100% सही छै कि हमरा क्षेत्रमे तऽ रेलवे स्टेशन अपने बनवा रहल छियै, सही मटेरियल पड़ै छै कि मिलावटी नहि छै कि ई स्टेशन चलतै कि एहिपर पर रेल दौड़तै कि आदमी तऽ दर्शक लए एतबी रहतै कि स्टेशन बनि गेलौ आओर ट्रेन तहियो नहि एतौ, ई स्टेशने देख कऽ मोन तंतुष्ट। देखनिहार छी जे अंधराठाढ़ी रेलवे स्टेशनसँ हुनका किछु फायदा हैत अगर या अहाँ नजदीकी छी तऽ ई वीडियोके अहाँ सब गोटे जरूर शेयर करियौ, किएकि जँ रेलवे स्टेशन नीकसँ बनतै तऽ हमरे अहाँके फायदा हेतै आ जँ खराबसँ बनलै तऽ हमरे अहाँके ई स्टेशन नहि आबऽ पड़तै, हुनका तऽ थुतौने स्टेशन जाय पड़तै आओर ओहो डैमेज छै। सांसदमे हो जाइ छै ई बात पचै नहि छै कि अहाँ घरे लग स्टेशन डैमेज भऽ जाइ छै आओर अहाँ बुझै नहि छियै आओर सदनमे एहिके खिलाफ या एहिके ऊपर आवाज नहि उठा रहल छी, अहाँ मौन व्रत बैसल छी अपन सदनमे। स्टेशन वासत पट्टी अछि आओर बता दी ई मुख्य रेलवे स्टेशन आ रेलवे के पटरी बिछायल छै। बता दी सबसे पहिने तऽ छोटी लाइन चलै छल, ओ झंझारपुर तक आबै छल, लेकिन माननीय रेल मंत्री द्वारा इम्हर के रेल सुविधा छलै ओ मुहैया करायल गेल आओर ई झंझारपुर से छुतौना तक रेल मार्ग बनायल गेल। लेकिन उद्घाटन होइके पहिने जे छै एतऽ माटि भरल छै, एतऽ के फाइबर इटेवा लागल छै, ओ इटेवा हाल एहन छै कि उद्घाटन होइके पहिने रेलवे स्टेशन क्षतिग्रस्त बुझा रहल छै आओर ई स्टेशन के हाल कहै छी तऽ आबैवला समयमे एहन दिन आबि जेतै जे पैसेंजर बैसल रहथिन आओर स्टेशन धीर तऽ रात भऽ जेतै, ओहिके तरमे पैसेंजर सेहो जा सकैए। लेकिन माननीय हमर सांसद महोदय जी ततऽ विलुप्त रहै छथिन, हुनका क्षेत्रमे तहन काम होइ छनि तऽ हमरा नहि बुझाइए कि तैयो सांसद महोदय जी स्टेशन पर आयल हेथिन कि हमरा स्टेशन पर तेहन काम भऽ रहल यऽ आओर हमर क्षेत्रमे की विकास होइए। हुनका एतबी मतलब छै कि स्टेटमेंट देथिन कि हमरा क्षेत्रमे फल्लाँ स्टेशन बनेलहुँ, फल्लाँ रेल सब बनेलहुँ, लेकिन ओ रेलवे स्टेशन पर काम की होइ छै, ये पानि लगै छै कि ओ रेलवे स्टेशन एहने बनै छै कि आइ बनलै आओर 2 महीना 3 महीना बाद ई पूरा टाइल्स टूटि जाइ छै। एहने विकास अहाँ क्षेत्रमे होइ छै। माननीय ई राज्यमे विधानसभामे आबैए विधायक जी अपनो तैयो आबि कऽ ई स्टेशन चेक कऽ सकै छलियै, तैयो घुमि सकै छलियै, अहूँ अपन सांसद महोदय कहितियै यौ सांसद जी देखियौ हमरा क्षेत्रमे स्टेशन बनलै अपनेके कृपासँ, लेकिन उद्घाटन होइ छै पहिने हमर स्टेशन टूटि रहल छै। बता दी स्टेशनके बात करी तऽ ई नया स्टेशन भवन बनलैए और बता दी ते झंझारपुर और लोतहा और एहि छुतौना तक रेलवे स्टेशन लगभग 600 करोड़ के लागत से ई नवनिर्माण भऽ रहल छै। लेकिन बता दी एहिपर तना सम्भवित द्वितीय अगस्त के एतहुओ रेलवे लाइन चालू होइके सम्भावना कऽ रहल छै, लेकिन एतऽ रेलवे स्टेशन तहन चालू हेतै तऽ की उम्मीद लऽ एतऽ दर्शक एथिन या की उम्मीद लऽ एतऽ के लोकल के व्यक्ति छथिन, की उम्मीद लऽ स्टेशन पे एथिन, सुरक्षित महसूस करथिन कि स्टेशन बनै के पहिने कतहु देवाल टूटल छै, कतबो बात करी कि बैसैवला छै कुर्सी लागल छै यात्री सुविधा लेल, इहो टूटल छै। या बात करी तऽ अन्य सामान एतोरा सामान एतऽ सही रूपसँ कोनो एतऽ सामान केओ बता देता ठेकेदार महोदय देते तऽ भैया कुर्सी छै तऽ अहाँ कहलहुँ टूटल छलै, हैया टूटल मिल गेल ई रेलवे स्टेशन पर यऽ आओर ई नया यऽ, एखन पुरान नहि भेलैए। ई स्टेशन तऽ बनला 2-3 साल नहि भऽ गेलै, एहि स्टेशन पर तो ट्रेन नहि चलै छै कि बाहरसँ आदमी आबि कऽ एतऽ तोड़ि देतै। एहि स्टेशन पर एखन एतबी सामान चलै छै कि माल मधेशी बकरी आबि कऽ एहि स्टेशन पर आबै छथिन आओर चलि जाइ छथिन, नहि तऽ आदमी दर्शन नहि छथिन। बात करी स्टेशन देबै चारू साइड, बात करी चारू साइड देवालमे दरार फाटल छै। एतबी नहि, अगर बात हम करी स्टेशनके ऊपर, ई बिहार मिथिलाञ्चलके रेलवे स्टेशन छै और एतऽ के जीतल कैंडिडेट सांसद रामप्रीत मंडल जी छथि। रामप्रीत मंडल जी अपने के अगर तरह एखन अपने सदन चले और अहाँ हमर वीडियो अगर देखैत अभी वाला वीडियो तऽ सदन में रेल मंत्री जी के एतबी पूछबनि कि रेलवे स्टेशन अपने बनवा रहल छियै 100% सही छै कि हमरा क्षेत्रमे तऽ रेलवे स्टेशन अपने बनवा रहल छियै, सही मटेरियल पड़ै छै कि मिलावटी नहि छै कि ई स्टेशन चलतै कि एहिपर पर रेल दौड़तै कि आदमी तऽ दर्शक लए एतबी रहतै कि स्टेशन बनि गेलौ आओर ट्रेन तहियो नहि एतौ, ई स्टेशने देख कऽ मोन तंतुष्ट कऽ लिअ किएकि पटरी ततबो टूटल यऽ रस्तामे, ततबो स्टेशन डैमेज यऽ, ततऽ आदमी तऽ बेचैवला डैमेज यऽ। हमरा साथ इएह पत्रकार छथि, तिनका वीडियो मनीष ताजब जी अपन एस हैंडल पर शेयर केने छलखिन कि खुटौनाके रेलवे स्टेशन केहन टूटल छै। विशेष बात हिनको एतऽ जानकारी हमरा साथमे विजय भाई छथि, सबसँ पहिने स्वागत करै छी। हाँ भाई बिल्कुल, अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अंधराठाढ़ी आबि कऽ आओर ई वाचस्पति नगर रेलवे स्टेशनके जे छै से मुद्दा उठेलहुँ हँ, एहिके लेल अहाँ धन्यवादके पात्र छी। बात करै छी हम रेलवे स्टेशनपर, ई रेलवे स्टेशन खुटौनासँ कनिकबो जे छै से कम नहि छै भ्रष्टाचारके मामलामे। अहाँ जेनाकि देखबे केलिए क्रैक्स वगैरह आबि गेलै एखने, मने रेलवे स्टेशनके उद्घाटन नहि भेलैए ओहिसँ पहिले ढहि गेलै। एहिबेर मतलब पानिओ जे कहबै बारिश बड्ड भेलैए से नहि भेलैए, अपना सबके कनिकबे भेलैए, ताहिमे ई हाल छै जे मतलब फाइबर धँसि गेलैए आओर पानि लागि गेल छै स्टेशन आ पानि लागि गेल छै, जबकि बारिश नहि भेलैए, एखन रौद छै मानि लिअ, आ ताहिमे ई हाल छै। जँ बढ़िआँ जेना बारिश भऽ जाय तऽ ई जे पटरी बिछायल अइ ने ओहो धँसि जेतै, आओर एहि दने अगर ट्रेन गुजरतै तऽ हादसा होइसँ केओ बचा नहि सकैए। अगर ई जे हिसाबे ई बिछायल गेल छै, खुटौनामे तऽ देखेबे नहि केने छलहुँ हेँ जे टेढ़ भऽ गेल छलैए, सएह हाल एतहु भऽ सकैए। आओर बैसैवला टूटल छै, छज्जा टूटल छै, बिजलीके वर्क देखियौ हैया पोल देखाइ छै, लटकल छै हैया। लटकल छै, तऽ मने कोनो तरहे ई ठीक नहि छै। अपन सबके सांसद, अपन सबके विधायक जे छै से बिल्कुल निश्चिन्त भऽ कऽ छथि, किएकि हुनका सबके चुनावे तक मतलब रहै छै। अपने तऽ ई क्षेत्र तऽ पड़ैए, अपने ग्रामीण छियै ई क्षेत्रके, तऽ एकर बाद हम ई बलौत अन्दर तक आबै हँ छियै ने मतलब अपने लोकसभा बलौत तऽ अन्दर हमरे क्षेत्र भेल। लोकसभा अहूँ तऽ यार हमरो छै, आओर अंधराठाढ़ी तऽ बलौत अपने से नजदीकमे छै, हँ, नजदीकी तऽ तैयो सब। सांसद महोदय जी एतऽ एलथिन या भ्रमण पर? सांसदो अपन सबके जे छै से वएह भेलै, इएह क्षेत्र भेलै। सांसद जे छै से अथी सबमे तऽ बयान दै छलैए जे मतलब हम करवा दिए, ये करवा दिए, वो करवा दिए, एहने करवा दिए। हँ, लेकिन कमसँ कम आबि कऽ ओकरा देखबाको चाही ने जे की सब भऽ रहल छै, से तऽ देख लियौ जे की भऽ रहल छै। की बुझाइए ई स्टेशन कते दिन चलतै? एहन हाल रहलै से कते दिन चलतै? ई चलबे नहि करतै, चलैसँ पहिले ही डैमेज भऽ गेलै, भऽ मतलब जेतै। एतऽ अजूबा बनि जेतै इहो स्टेशन। हँ, एतऽ कोनो हादसा हेतै आ फेर हमही अहाँ खबर करबै, जेना एखन ओतऽ भेलै, सिलीगुड़ीमे भेलै, तहिना बालासोरमे समस्तियोपुरमे भेलैए, भेलैए। एहि बीचमे डी रेल भऽ गेलै ओतै, बिहार सफर क्रान्ति कि सम्पर्क बिहार क्रान्ति, सम्पर्क हँ तऽ ओ भेलै, तऽ सएह हादसा सब इम्हर हेतै, अपने सब जे छै से न्यूज करबै जँ एहन बनलै तऽ। अगर तना उम्मीद लगा रहल छै अनऑफिशियल वेबसाइट पर सेहो बता रहल छै कि अगस्तमे एतऽ ट्रेन चालू भऽ जेतै, परिचालन चालू भऽ जेतै, तऽ की उम्मीद लागैए ओ परिचालन सही चलतै? चालू भऽ जैतै ई मानि सकै छी लेकिन हम। आब नहि हेतै। लेकिन जे हिसाबे स्थिति देख रहल छै, जँ एहनमे ई चालुओ कऽ देल जाय ने तऽ कहीं ने कहीं एहि क्षेत्रके जनताके जानके जोखिममे डाल। अहाँके इम्हर एंट्री गेटके ई हाल छै, उम्हर सबमे ई हाल छै, तऽ मतलब ठीक नहि छै ने। बूढ़ सूढ़ मानि लिअ सब तरहके आदमी एतै, ओकरा सुविधा चाही, सुविधा एतऽ नहि छै, सुविधा छै आओर पूरा कम्प्लीट नहि छै, पहिले एकरा बढ़िआँसँ फिनिश कयल जाय, ताहिके बाद हमर सबके इएह माँग अइ जे एकरा जे भी एहिमे भ्रष्टाचार भेलैए ओकरा जे छै से भण्डाफोड़ कयल जाय आओर फेरसँ जे छै से नवनिर्माण कयल जाय रेलवे स्टेशन। जी बहुत बहुत धन्यवाद। बता दी हमरा साथ दिग्विजय प्रताप जी छलाह आओर हिनकर वीडियो अहाँ सब देखने हेबै, सोशल मीडिया पर वायरल भेलैए रेलवे स्टेशन से लऽ कऽ, आओर हिनके द्वारा सूचना देल गेलै कि एकटा रेलवे स्टेशन आओर छै अंधराठाढ़ी बलौत के अन्दर, ओकरो हाल आओर विनाश छै। तऽ रियलिटीमे बतबै तऽ ई स्टेशन के हाल विनाशे छै। बात तऽ ई पूरा देखैत हेबै कते दूर हाथ आओर हमर कैमराके लेंस जाइत हेतै, साफ नहि नजरि पड़ैत हैत। आओर जते भी आदमी देखनिहार छी जे अंधराठाढ़ी रेलवे स्टेशनसँ हुनका किछु फायदा हैत अगर, या अहाँ नजदीकी छी तऽ ई वीडियोके अहाँ सब गोटे जरूर शेयर करियौ, कियाकि जँ रेलवे स्टेशन नीकसँ बनतै तऽ हमरे अहाँके फायदा हेतै, आ जँ खराबसँ बनलै तऽ हमरे अहाँके घाटा छै। पहिले हमर अहाँ तऽ एतऽ रहनाहर छी, हम अहाँ तऽ एतऽ रहबै, लेकिन ते हमर सांसद महोदय छथिन हुनका ई स्टेशन नहि आबऽ पड़तै, हुनका तऽ सुतौने स्टेशन जाय पड़तै, आओर ओहो डैमेज छै। सांसद महोदय जी ई बात पहुँचै नहि छै कि अहाँ घरे लग स्टेशन डैमेज भऽ जाइ छै आओर अहाँ बुझै नहि छियै, आओर सदनमे एहिके खिलाफ या एहिके ऊपर आवाज नहि उठा रहल छी, अहाँ मौन व्रत बैसल छी अपन सदनमे। ई ताजुबके बात छै। लेकिन अहाँ क्षेत्र ई रेल लाइन अहाँके धन्यवाद इहो दुआरे देब कि अपने ई काम करबा रहल छी, अपने रेल परिचालन चालू चलल, लेकिन एहिपर ध्यान देबै आओर वीडियो बढ़िआँ लागत शेयर करब, आओर अहाँके बुझायत कि अहाँ क्षेत्रके विकास होइ तऽ कमेंटमे अवश्य कहब कि अपने कोन क्षेत्रमे छी आओर अहाँ ओहि स्टेशनपर भ्रष्टाचार चलैए कि नहि।